76म गणतंत्र दिवस के अवसर पर पटना गांधी मैदान में समारोह आयोजित। राज्यपाल आरिफ मोहम्मद खान फहरेलनि तिरंगा, कहलनि 34 लाख लोक के देल जायत रोजगार। कर्तव्य पथ पर आकर्षणक केंद्र रहल बिहारक झांकी। भगवान बुद्धक ध्यानमग्न मूर्ति देलक समृद्ध ज्ञान आ शांतिक संदेश। 8 बरखक बाद परेड में शामिल छल बिहारक झांकी। कर्तव्य पथ पर मैथिल ललना प्रस्तुत कली मिथिलाक लोक संस्कृति। गणतंत्र दिवसक परेड में देखल गेल झिझियाक झलक। 45 टा सँ बेसी लोक नृत्य शैली में बिहारक प्रतिनिधित्व केलक मिथिलाक झिझिया। बिहारक 7 गोटे के भेटल पद्म पुरस्कार। मरणोपरांत लोक गायिका शारदा सिन्हा के पद्म विभूषण तो उप मुख्यमंत्री सुशील कुमार मोदी के पद्म भूषण देबाक घोषणा। किशोर कुणाल सहित 5 गोटे के भेटत पद्मश्री। किशोर कुणाल के भेटबाक चाही भारत रत्न, केंद्रीय मंत्री जीतन राम मांझी कहब। मरणोपरांत किशोर कुणाल के पद्मश्री देल जेबाक बाद परिवारक सदस्य सेहो नाखुश। सोम दिन पूर्णिया पहुंचत मुख्यमंत्री नीतीश कुमारक प्रगति यात्रा। विकास काज सभक करता समीक्षा, कतेको महत्वपूर्ण योजना सभक करता उद्घाटन आ शिलान्यास। बेगूसराय में रस्सी खींचते धप द नीचा खसल तिरंगा। बछवाड़ा प्रखंडक मनरेगा कार्यालय के मामला सोशल मीडिया पर वायरल भ रहल अछि वीडियो। टायर देल गेल बिहार भाजपाक नव अध्यक्षक चुनाव। 19 जनवरी के बदला आब 5 फरवरी के हैत चुनाव। दिल्ली चुनाव सहित आन कारण से बढ़ाओल गेल डेट। सीएम नीतीश सहरसा से छोट विमानक सेवा शुरू करबाक कयलनि घोषणा। चिन्हित कयल गेल हवाई अड्डा लेल 100 एकड़ जमीन, 2.5 किलोमीटर नम्हर हैत रनवे। रणजी ट्रॉफी में बिहारक 5म हार। एलिट ग्रुपक मुकाबला में यूपी पारी 119 रन से हरेलक। 30 जनवरी के केरल संग अछि बिहारक अंतिम मैच।